मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। या हमरा देख कऽ कथी लए गोर तानै छ? हमर केस ने पाकि गेल छै, उमर नहि भेल छै ओते। तैयो ससुरे लगथिन नहि रिश्तामे। तू तऽ तेहन बात कहै छक ने, दोसर किछो नहि कहै छ, तू तऽ हमर मूडे खराब कए दै छ। आब जे जे है लगतै रिश्तामे सेहे ने कहबै। दोकान केने छक, दोकान पर सब दिन आबै छियह, बुझै लए प्रयास करहक ने। एते दोकान छै, हम कहाँ कतहु जाइ छियै, सब दिन तोरे लग आबै छियह आ से तू बाते नहि बुझै छह। कथी न कथी दिए। ए फेर तू टीस मारि देलक एतऽ। लेभेल के बात कर ने। कहती तब न देबै। ए वएह बात नहि बुझै छह तू। चल ना। भौजी गोर लागै छी। जुग जुग जी। आ भौजी हमहूँ गोर लागै छी। लिया लिया जल्दी से आउ, सब दिना कते गोर लागब, कते आशीर्वाद दे दू। बैसू बैसू। कहू कथी सब दू। आ जे लेबे के से तऽ हम सब लइए लेब काका। ओ बड़ सवेरे सकाल चलि अबै छौ भौजी ला। काका तऽ लागै छै ना भोरे से देना छै। हाँ हमर देने तऽ एहि वयस में लोक मंदिर में जाइ छै घंटी बजबे, आ तू अइया घंटा बजबे अयला हा। आइ काल्हि बूढ़ो पुरान पी दारू आ बियर फैशन। नहीं भौजी से तऽ गहिकी के अहाँ कैला हरकब छियै ना। से हम काका के कहाँ कुछो कहै छियै, आ कहै छी रे। तऽ बूढ़ पुरान हमरा कहै छह, ई छौड़ा सब आइ काल्हि के सख्त है। सुनली कि ना भौजी? अरे काका है बूढ़ भऽ गेल तऽ कथी बुझै छियै, अभियो ठेहुना में रस है। ठीके कहली तू काका। खाली मुंह बिचकाबै छै, कहबी ना, की कहबी? एके गो बोतल में तू एना छह तोरी के। अहाँ सब सभे पीलू ने, जे कनी मनी टक्का भऽ जेतै। आ टक्का तऽ होइए जेतै। आ काका किनका कहो ना। कथी कहबै? बूढ़ पुरान के ओना कैला अहाँ सब करैत रहै छियै। हम सब की करै छियै ओकरा? भौजी कहू ना बुआ। हम बुझै छी हमरा से तऽ एहिमे भरले है के कते क्वार्टर लेब कहू ना हमरा। तऽ भरले है तऽ खाली काका करतै। काका ई बोतल कर देलकै खाली। आ हमरा ओतबे दारू है? हाँ। दूरे बा। और चुएबे ऐसे हेतो र। हे ऐसे तऽ काका के पुगबे न करते। क्यों? सही बात है ना? रे तू अपन जे काम चले से काम कर, आ ओहि बीच में हमरा नहीं सान। देख दे काका खिसिया गेलै। आ से बात नहीं कहलियो हँ काका। काका एगो बात कहियो, खिसिया बात ना हो। सुना ना काका, कहलियो भौजी तोरे बड़ मानै छौ। ए तऽ दोकान करै छै मानै छै नहीं से बात कहलियो हँ काका। कथी कहली बुआ? कुछो नहीं, ना। नहीं कुछो कहलियै भौजी। कहलियै दियौ ने एक क्वार्टर दियौ ने। केहन असगरे रहियै, गपशप करैत रहियै कनियाँसँ, आज तऽ ई सार सब आब ई कबाबके हड्डी भए गेलै। भौजी कहलियै लाउ भुजिया तुजिया लाउ। लू बुआ। आ दियौ एक क्वार्टर दियौ। कनी बढ़िया वाला देबै। ई बढ़िया है, ई पूरा ओरिजिनल। लू। काका ला ना। ए, तू ले ना। आ, तेरी के ला ना, को हम अपना तरफ से दै छियै, ला ना। ला ना, ला ना। ए, हमरा नहीं रह दिही बेटा। हौ काका, एते दुलार से कैला छितराइ छै, कोनो हम नहीं बुझै छियै जे तू आब जवान भऽ गेला। ला ना। ए, तू अपन काज कर। देखी, आग्रह करी दादा। एकदम कका के तऽ पूरा एकदम अथी होइत रहै छै। केस ओहिना देखै छी उजर नहि भेलैए तोरा खेला हम नहि बुझै छियै। हाँ काका हम हमरा तोहर एहिमे कोन खेला छै? सुन ना, अरे काका के खेला तऽ हमहूँ सब बुझै छियै कि कोनो तू ही बुझै छह खेला। ठीके कहै छी तू। तऽ सार तऽ हम झूठ कहिया बजली रे? कहिया बजली झूठ? अहाँ सब दारू पियला आइले कि एनाहिते हल्ला करेला? भौजी ओहि पे बैठे छी तऽ टांगरी दुखाइया कनकाइया बैठो दूटा। गाहक छी तऽ गाहक जकाँ रहब कि कोना लट लट करी देखते मौगियो सब बैठ के। ले ले जा काका हौ। हमार काका जाइ छ। हौ। रे बिसना। हौ, तब हे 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 दूरे बा बुढ़वा चलि गेल। बुढ़वा भाग गेलै। भौजी आइए बुआ, कहू एगो ना। गप कहू तऽ हमरा। कहू ना। आइए बूढ़े छलै तऽ की भऽ गेलै? ग्राहक छलै, बूढ़ छल तऽ दूर भऽ गेलै, से अहाँ सब ओना बेला देली देख से तऽ जे बात दू ना चारि है। टका तऽ भऽ जेतै। सुनू ने, से बात नहीं भौजी, मेन जे काका जे छली तऽ डिस्टर्ब तऽ हम सब होइत रहलियै ना। ठीके कथी कर लके अहाँके भगा डिस्टर्ब देलकै। होइ छलै? अहूँ सब पीती, ओहो बुढ़वा पीती अपन। तऽ पिए तऽ कम जाबै छी। हम्म। आ देखै लए अहाँके बेसी। हाँ। कथी हमरा देखै लए आबै छियै? नहीं मजाक अहाँ करू। सुंदर लगे छी। केना भैया जरे बियाह कर लेली भौजी? पहले जे हमरा मिलल रहिती तऽ हम दुनू दोस्त अहीं से बियाह करती। ठीके कहली तू। दुनू कोई कर लेती। ई केहन मर्दास केहन बात बजै छियै? अभी तऽ बेला देबै। मजाक के लिया, मजाक के लिए एक कोई से कि तू के बियाह करते। हमरा आर मजाको न कर सकी। कोनो यहाँ तोरा पति थोड़बे थोड़ छी जे पांच कोई से बियाह करब। हम द्रौपदी रहती तऽ धरती पर रहती कि आकाश में उड़ती? भौजी किनका दियौ ना। लू ना। आ गिलास लइयो। पहिल का कितने रुपया बाकी है? पहिलका आब 400 रुपया बाकी यहाँ पर, आ ओकरा पर 200 अच्छा, रुपया। पहिल का दे दे, आके हम दे देबै। दे बे, पहिले। ए बाऊ हो बाऊ। भौजी। बात ये अच्छा बताइए, ढार लू। का रुको रुको रुको, ये खाए दे वाला है। तऽ हम खाए तऽ- दे वाला भेट ये या कि हम मरुआ वाला मांग लिया। अया नहीं मरुआ वाला। कहिया से कारोबार छोड़ देलिए? कहिया से? जहिया से देखी छी हेलो तहिया। अपना सबके थोड़ी दे तब कके के तऽ दै छै। हाँ बुझे छियै बुढ़बा के ठके में आ चूसे में निमन लगैया, हम ने कोनो बुझे छियै भौजी। नीक नीक सामान ओकरे देतौ कके के। पिया के तऽ पियो, नहीं पिया के तऽ जाओ। बड़ी करगर माल है रे भौजी, जा का टाइट हो दादा। कथी कहलिए? ना दारू के बात करी दारू मर के के। भौजी हैं गजब लाजवाब है। सच? ए आइ तऽ हमरो दिल्ली खुश कर देलक, कहल कि दारू बड़ चिकन है। आ आइ बुआ तै पर बड़ बिकाई हमर दारू। अहाँ के दिल से भौजी हम खुश करिए दे, एक बेरी कह के तो देखियो। लाओ लाओ जे पहिनका रुपया सब हवा उधारी से सब। अरे पहिलका अब भी आवे वाला समय के सब पैसा दे दे भौजी, खाली एक बेरी हाँ तो कहियो। हाँ हाँ तऽ लाओ ने, तऽ कहली तऽ हाँ। दही कहल को, हाँ जा। कहल को सार दही ना। कहली तेहे ला खर्चा करबे हमी अगली के जी हमरा सारे की रहे। पहिलका कहल को हाँ। खाली खाइ ना हमने ओकरा सबके होई कोढ़िया सब लोग के पहिलका रुपया बात रहै कहै ना। छु हाँ अभी से हाँ जे कह दी हम समझबै। पहिलका हमें तू दही ना साथ, हमरा अब तो ना होतो। नहीं हवा तऽ जाओ ऐसे दोसरो दिन देबै। दोसर दिन कैला देब? हम तो आइए देब। तऽ देब तऽ दही लाओ। ना साथ, दही ना। रह न खेबो करबे तब। ततवा पील के नशा चढ़ि जा गेलै। भग। हमरा जोड़े जे घुमले ना भौजी एक बार कहो। हाँ। ई छोरा जे हमरा जोड़े आज अहाँ देख अहाँके देछू के क्रिया खाओ। ये हमरा ओना नहीं दे छु आ करेंट। ना ना अहाँ कहो ना देछू के क्रिया। नहीं भिड़ू ना गदैया गदैया के कते करेंट मारी केना भिड़ी दुर्बा दे, हाँ? अर्थिंग अर्थिंग तो हमरा लगैया भौजी के देह में अर्थिंग है, नीचा में गोबर में तार तार देने छियै। मस्त का अर्थिंग लगे रहा। केहन बाप कोई छोरा सबसे निकल ये कते सब है मुढ़ियो खा लेली। ला रुपया जल्दी से फांसियो पकड़ लेलकी केना पर। भौजी मुढ़ी मस्त है। सब है चीज अहाँके मस्ते लगी। वाह वाह गजब है भौजी, अहाँ मस्त छी आ अहाँके मुढ़ियो मस्त है। कोढ़ीवा नहीं तऽ भरि दे थूक धा देलक आ मस्त छी दाबा। जबरदस्त छी। तू हम केना दे दे रे? बेसी नशा चढ़ि गेल अहाँके कि उठऽ पड़ती हमरा अब है। कि रुपया लायब? अरे माहौल खराब बुझाइ छौ। भौजी गाड़ी न पड़ू। ला जल्दी से रुपया कोरी। हाँ, यहाँ के मुंह पे मारब रुपया। कहिया केना करी है देखता देहो पर बुझाया गिर पड़ते। 15-20 दिन के बाद। 15-20 दिन के बाद। भौजी एक बार कहो। हाँ। तिनका हमरा डारा में पैंट चढ़ावता सार गिरी आ। गे माय गे माय गे कोरी बा केहन बात कही डारा में पैंट चढ़ाव केना काम चढ़ाविए? जना के भैया के चढ़ावे छियै तना के। भैया के हम कहिया चढ़ेलिए अहाँ देखलिए? हम नहीं देखली भैया कहा। कथी कहे? जे हमर पैंट ढीला भऽ गेलै तऽ मौगी डारा में बांधि दै छै पैंट के। ना रे। उ मर्दा बा तऽ अपने कोरिया तऽ अहाँ कनी कहत। ओहि कोरिया जोरे बियाह कैली कैला। तऽ अहाँ सन सुन्दर पीबा जोरे कहली ती कोरी होई तऽ बैठल रही घर अंगना में अहाँ जकाँ नहीं अभी। भौजी आप के ऑफर दै छी। कथी चुनू ऑफर कोइ दै में छी से चुनू नहीं अहाँ। कथी चुनू? कथी अहाँ बजै छियै? दुल्हा। 1.5 लाख कोढ़ीवा लगै छै तोरे हम दुल्हा बना लेलु। भागबे की रुपैया लेबे? आय। भागबे की रुपैया लेबे? ला रुपैया, ला रुपैया, दा रुपैया के नशा लागल दुनू के। सुन। ला जल्दी। आय रुकू ना। देह नचै छी जेना हमर देह रुइया रहै। ला कि नहीं ला? रे कथी करबे? आय निकाल जब ना। दा रुपैया लेल के तब हम भौजी देखै आय छियै। यार रुकू हम ढोवा लाय तो रुक हम जाजू साथ। दौआ नहीं। हे रुकू ना कल। अहाँके हम देखै चरक छियै। जका पितारी से धक्का केला मारी छी। चरक से बदर छै तू। रुक बाप तोरा देखाबै छी हम। आय ये मर्दावा के देखो नहीं जे ढौआ लेल की तब कोढ़ीवा 4 महीना से उधारिये दारू पी है।